दूर जो एला नहीं आबत रहे छौ बाप त कहै छै कि गे नहीं घुमै छै घर में घुसल रहै छै। घर में देख केहन खेत में हमरा लय लाग्या, एको गो छिमी नहीं छै एमे। आय जे भी तोड़ै छियै से सब देखी पकड़े। ठीके में नहीं छै, सब तोड़ने छै। एक बात कहियौ? कह न। ओ दसमी काकी के जे खेत हौ कतऽ गे? जे ने बड़का पुल आ कितना बड़का टा छै, ओहिमे जे देखबही खेसारी छै। हाँ। आ मौसरी छै, ओएह में देने छै मटर। मटर? मटर जे एना फल छै, घुघरी लागल छै एकदम। जे सुन न, हमरा बड सेहनता लागैया कि जे कचका मटर के हाँ पीस के चटनी नहीं होइ छै, हाँ, चाहे अथी आर में के धऽ दै छै सब्जी आर में के, हमरा बड पसंद लागै छै। आ ओतनी ने ओकर ओरहो नीक लगैत रहै छै। हम तऽ छोले बनेबै, घुघनी जे कहै छी हाँ। से बनेबै। चल ना, बड़ी बेजोर लागत रहै कच्चा वाला। चल बैठ के तोड़ि लेबै ते मने, बुझलिही? जाबे एक एक तार तऽ तोड़ के चलि जेबै। ए गे एते दिन चोरी कलिए, बाद में से ककरो पकड़ाइए नहि देलियै, आ आइ चोरी करबै तऽ पकड़ा जेबै। चल ना, खाय वाला चीज छै तऽ तोड़ लेबै तऽ की भऽ जेतै? हाँ। चल। चल। हमरा लग कच्चो उसनल हो बनल हो कचका मटर हमरा कोनो चीज पहिले देख ना, पहिले देख ले जे केहन हेबो नहि तऽ हौ। बुढ़िया बहुत खराब, बहुत हरामी छै उ। जे कहाँ नजर आबै छै? झगड़ा तऽ एतेक हो जे मत पूछी, झोंटा के केस में छै। ए पकड़ेबै तब ने झगड़ा करतै। चल। बुझाइ छै इएह कोला छै ने? इएह कोला छै गे, इएह वाला खेते छै। हम नहि ने आबै छियै बाध बन जल्दी, हमरा ठरे नहि रहै छै। छलियै ना जे मटर छै ओहि खेत में, खेसारी छै। दैया के दैया, अरे बाप रे बाप, ये मैं मैं ये सही कहली के देखी गे लुबधल छै गई गई लुबधल लुबधल, बाप रे गई लुबधल लुबधल छै। भाई तोड़ ना पहिले। आय हल्ला कर छै केमरो से बुढ़िया देखतो। हां तो बुझी मांगने में ये दाजनु देखतो रही है। तोरा तो चोरबो आबै छै, हमरे नहीं चोरबो आबैत रहिए। पहिले बैठ के खा लेती रहा तब ना। हे तोड़ ना तऽ खायब, पहिले तोड़ ले। हां खायब तकर बाद। हम तऽ देखै छी तुम्हारा जी सब पानि चुअै छै, तऽ पहिले मोन होइ छौ गाछे मे केमरो लगा दे ना। हो हो हो। जाइ छियै देखबै खेत दिस, सबटा छीमा हमर तोड़ि कऽ गुगरी लटकल रहै मोटरमे, आ सब के आबै छै नहि आबै छै, के पड़ि कल छै। आइ जाइ छियै एकदम निबदी मारि कऽ जाइ छियै। आइ खेतमे जे पकड़ि लेबै तऽ बापसँ भेंट करा देबै, नवो डी कहा देबै। ये बाप रे बाप, पौरका उजारि देलक। एबरी देखै छी कते तोड़ल छै, किए एहन पड़ि कल छै, एहन कठिन से बालि उपजलियै हे मेहनती से। जल्दी जल्दी तोड़ने गए चुनमुनिया। हे गै आगो बाप गो बाप, खाला ठुकल छलौ घर में, खाला ठुकल छलौ। एगो सबटा तोड़ि लेलकै गौ, गौ राक्षसनी सब गौ बाप। ई के तोड़लकै? ई के तोड़लकै? आँ चल सब एकोटा छीमा नहि रह देलकै हमरा खेत में। आग लगल रहो घर में, धोली उड़िया गए, पेट में कौछबी भए तोरे गेल। घर में कौछली, तोरा पेट में कौछली भेल। भाग चुनमुनिया, तू भाग, तू भाग। खेत का ऊंचाई एते दिन एते दिन चोरी कलिए सब के जितैये ने भेली, अब तोर हमरा मारबी। लखबा वाली है जा वाली फौजी वाली गए गए कोर फुट्टी गए, हमरा खेत में उजाड़ दला, मारला हमरा गए। तोरा खल्ला ढुकल रहो पेट में, दो दर भेल रहो पानि, दो दर मारलो हमरा, उल्टले हमरा खेत में तोड़ियो लेलो। चल कतऽ जेबी? चल जाइ छै पंचायती बैठेबै, चिन्ह तऽ छियै ना, चुनिया रहै। चल आइ तोरा पंचायती बैठ। भाग रे गए। की एकटा तऽ भागि गेलो या तोरा तोरो बाप से भेंट करबो, तोरो कुहबो। तोरा हो गब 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 दादा, अगा बाप गो, एगो दादा दादा। तू पथार वाले हम नहीं मारबो एगो छीमी के खातिर हमरा रबर रबर के मारली। हां आइहे हमरा घरे तू 1 किलो एगो छीमी के बदला 1 किलो 1.5 किलो तोरा हम देबो बुझली। एगो दादा काट लेलको गो बाबू गो एगो दादा काट लेलको केहन मन छलो देख एगो बाबू बुझाउ रे सही के छी एगो बाबू अरे बा एगो एगो वो जलम के कुत्ता रही गे एगो बाबू के कुत्ता काट लेलको एगो ना गो हाय एगो बाबू नरिया काट लेलको यौ में काट लेलके गो यौ में काट गे गिरल गिरल चार गए तो वो जलम के कुत्ता कोख में जलम रहो छी मानू से दादा काटे छी गई बुढ़िया। हां नरिया के गारि पढ़ै छी कुत्ता के गारि पढ़ै छी नहीं ता उ जौरी नहीं छै एकटा बाजार गिरी एतनी टागा उ कदी नाम छै ओकर। अरे ओ छौड़ी जे छै हटबीटा जे छै मुनचुनमी। हां हां की भेलौ से वएह दादा काटलकै एकटा उ छौड़ी नहीं छौ कथी कहै छै ओकरा बड़की छौड़ी दुनू टा आयल रहे ए मामा छीमा तोड़े चले गारि बड़ने ओहि अरे दादा कर हमरा मारलकै गई। ओकरा संगे त हम एकेटा के देखै छियै ओ शनिचरी जे छै हां गो चलो गो की भेलौ से भाग गेलो एकरा पकड़लियो एठरा बाजार लियो गो बाबू छौ त ओतनी ठाके 1.5 फीट भी हमरा बाजार दलको दादा काट लेलको। हां तो मैं जो दादा काट लेलके पगला सगला गेलैया की नहीं गो क्या दांत कट्टी छौ गो ओहि जलम किया दांत काट लेलको सीमा तोड़े चले हमरा खेत में हमरे खेत छै ओ पकड़लिए वही दुआरे छीमी तोड़ै छलो। हां भागले पेट में तोरा बच्चर के ओकरा दांत मारला के बाद देखियो गाम के कि छौड़ा छौ ई सब के इएह आदत छै लोग फसल लगबै छै आ जेतै नाश करतै आ कहतै त मारतै पीटतै दांत काटि लेतै कहत बूढ़ शरीर छै आँय आ तकरा जे छै से सौंसे शरीर में दांत काटि लेलकै आ बिखे जदी लागि जाय जाने में दादा काटि लेलकै। ए बुझ गेलियौ के छौ से। हां के छै एकटा मंगला के बहिन छौ बड़की। हां बड़की मंगला के बहिन छौ आ उ जे छौ ना 1.5 फीट भी कनी है डाग बड़ मजबूत त ओ नहीं छौ कथी नाम छै सुखा सुखा मनसुखा मनसुखा के ओ बहिन छै। एगो चल हमरा पंचायती पंचायती बैसेबै एना जे छोड़ि देबही ना आइ त तोरा खेत में तोड़लको हमरो खेत में तोड़त ओकरा खेत में तै लऽ कऽ चल चल उठ एगो लड़लो नहीं एगो लौबै एगो चलो एगो 1.5 फीट भी के हमरा पंचायती में लाबिया गो बोलेबै हम ओकरा नहीं गे पंचायती बैसेबै चल चल हमर सब पंचायती का चल चल लहरे या गो। हां त लहटो ने दांत कटले छौ त लहटो चल लहरे छै। देखही कखनी निकले हमर बहिन सानिचरी से अखन तक नहीं एले हन। आँय अकेले मर्दाबा भ के घर अंगना करै छी आ कनिको चिंता फिक्र है जे आयल छी नहिरा त कनि भाई के मदद कऽ दै छी हेल्प कऽ दै छी जे कोनो था पता नहीं है। आँय आइ बहु नहीं है तब ने हम दुख कटै छी आ जहिया हमरा बहु भऽ जायत बियाह शादी भऽ जायत अपने हमर बहु सब कुछ करत घर अंगना करत आ से छौड़ी के लेलियै विदागरी करा के जे चल हमरा दिक्कत होइया खाना पीना बनबै में से उड़ल घुरै है उड़ती चिड़ैया भऽ गेलै उड़ती चिड़ैया की कहू अकेले परेशान परेशान रहै छी माथा खराब रहै है धैल जा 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 रे रे छौड़ी नहीं भैया या भागल गेली गई गई नहीं नहीं कुत्ता रे मारे छले कुत्ता रे मारे छले हमरा डर भऽ गेल। कुत्ता रे मारे छले। हां ये अपना गांव में कुत्ता कतऽ से चले गए पगला गेलन कुत्ता उता सनै गेलन की पता नहीं भैया गाछी में कुत्ता छले बड़का मोट के उहे रबर लगे से भागल जे गई त कुछो केना अभी तब ना कुत्ता रे मारे छौ तब हो कुत्ता के नुकारो नुकारो चौकी तर में घुस जाए नुका रही है आ काम धंधा के करते गे बाप रे बाप माथा खराब कऽ के छोड़ देना छोड़ माथा खराब कऽ के छोड़ देना है हैं सासुरो में बसते तो सासुरो में नहीं बसै है कहते भैया हम नहिरा जाब आ जब नहिरा आबै है त नहिरो से उड़ल घुरै है कन आ देखियौ कोन कुत्ता के मारलक नहीं मारलक जे कुत्ता के रखे ने घुरी हमरा कोन टेंशन छोड़ दै छी खाना पीना बनाबे के राख सब बनाइते पड़ल है। ए मंगला छ रे ए मंगला तोरा बहिन छले है ए मंगला। हां काका तोरा की बहिन काकी जँ बहिन नहीं सम्हरै छौ आँय त एना बहिन के जे छै किया खुला छोड़ि देने छी बान्हि कऽ राखल कर एते बहसल छौ त केहन बात कहै छा जुबान पकड़ के घीच लेबा उल्टा सीधा बात नहीं बदल। ठीक से बात मंगला हाय बुढ़िया कथी के उल्टे चोरी आ उल्टे सीना जोड़ी कथी चोरी कथी चोरी करको पूछी ना ओकरा की भेलै। ए हम कहै छी लोक कोनो फसल लगबै छै त अपना दुआरे लगबै छै ने एते मेहनत क क एकरा कोन फसल में हम हग देलियै कल कोन फसल में जाके मुइ देलियै हां कथि के एकरा फसल में तू नै हगलही तोहर बहिन जे छौ से आ ओ नै छौ छोड़ा के कथि नाम छै मनसुखा के बहिन चुनमुनिया दुनू जे छै एकरा खेत में मटर जे केने छै सबटा मटर तोड़ तोड़ के खाइ छै एकोटा छीमा नै रह देलकै ई जे गेलै कहै ला एकरा उठा उठा के पटकलकै आ सौंसे शरीर में दांत काटि लेलकै के दांत काटलकै गे के दांत काटलकै ऊ काटलकै मनसुखा के बहिन हां त फेर हमरा अगला में कथि करलै जे दांत काटलकै तकरा दूरा पर जेबी तोहर बहिन कथि ल हमर उजार लको मटर वएह ल के ओ त पहिने भागि गेलौ हमर बहिन मटर उजार हां ओ मनसुनिया ओ बेचारी त छोट छै हां बाहर निकलता ओकरो लाबऽ जेबै घसियाल छै चौरी मा का ढंगरा छै लोक के एना ककरो फसल बर्बाद करतै लग कहैला नै एतै एते बसल धिया पुता की उपरा के देला ले घर पैस के की कहै का नहीं जा नहीं पकड़ै ना दलको त खेत में थौचा के दे एकर मटर तोड़े ले खेत में जाके ना का एकरा खेत में हम खाली घुसले रहिए ना देख देखली देखली कोन घुसल रे खेत में त केकरा खेत में केना जाई पड़ना रहो खाइ छलो त कहां छै मटर रखने एक दाना हतो भागलो या नहीं माथा हैया पूछेगा पड़ते हाला केहन केहन छौरी के त होम जे छै ना मारि लाठी से ठीक क दै छियै तू तू नहीं घुसल छही खेते में घुसलिए खेते में नहीं आ नहीं तोड़लही तो ई भाई छौ ना एकरा मार पर हाथ दऽ के को कहि तो छीमा नहीं तोड़ना रहिए एतेक बहुत तोड़ना रे एतेक कहि त हम तोड़ने त भाई मर जा दुइयो गो गिन के एगो दुगो दुइयो देख दुइटा तोड़लका दूटा तू एकटा आलमटी ने ओ बुढ़िया घेर लगे त डरे ओकरे हां त कहि ना हम दुइटा तोड़लियै से बेसी गेल नहीं हमरा खेत में तोहर क्रिया कहै छै हम दुइयो गो हमर क्रिया कथि ला खाइ छै हमर क्रिया कथि खाइ छै फेर दुइये गो अच्छा ठीक है तोड़ल तोड़ल के त कथि करबी जान जुर्माना लेबी पंचायत बैठेबी की करबी हां त पंचायती ने हां त जे दांत कटल के गुद्दा निकालबे तकरा कुछो ना ओकरो जेबै कहै जा ओकरा पहिले कह ओकरो कहबै हम पहुंचे छै पंचायत भवन में दरवाजा छै ना बिचला दरवाजा ओता पहुंचे छै त ओकरा पकड़ के आ एना बहिन के बढ़ावा नहीं दही हम ओता पर बैठाब जो चौरी में चल हमरा देह में हाथ न लगा के कह दै छौ चल बहिन के सान के देना छी अभी काटबे कल कोन बिख लग कुत्ता रहे त भोकली है ओहो छोड़ी के कुत्ता छले काटने भुटिया छोड़ी के कुत्ता काटने छले ओकरा काटि लेलके ओकरो बिख लग जेते दुनू कुत्ता रहे त भूख के मारते चल चल पंचायती बैठे तो ओते पर बिचला दिलान पर अपना दुनू गोटा दाल में कितने ने दाल महंगा है कुछ कहने के लायक नहीं आ जाओ खरीदे ला तो देखो ना कंकर पत्थर वाला दाल दो है कन बिछे तो बिछे तो मेरा हाथ और आँख दुनू दुखा गया कितने चुनिए कंकर पत्थर हमर बहिन जे है चुनमुनिया कत्ता गेलै घर छोड़ के से नहीं जाए से नहीं जाए कखन बर्तन मारते कखन चूल्ही जोड़ते कखन खाना जा फुर्सत घर में क्या घुस गए गे चुनमुनिया गे दे घर में क्या घुस गया सुन दे के कत्ता गेल छले बाहर निकल भैया बिलाइ छले बड़का गो के बिलाइ खरगोश छले हां दुनू लड़ाई कर छले आ ओने से आवे छले रे बाहला कते जोर से केकरा खरगोश के हमरा हमरा बुझी आगे बिलाइ खरगोश तोरा किया लबार दोगे देखला के असगरे से भैया बुझा इधर बाहर निकल बाहर निकल तू बाहर निकल आगे बिलाइ खरगोश से कहीं डर के भाग लेन गे उ काट ले है गे से कह ना भैया नहीं छोड़ले है गे काम धंधा पड़ले है का ककर चूली चूली धरबी ककर बर्तन माजबही हां ककर खाना बनेबी गे अनार हो जते तब रे मन सुखा छ रे के छ हो रे मन सुखा अंगना में की ने बंडी के का की भेलै हमरा एकटा चीज बता की की जब बहिन नहीं सम्हरै छौ हाँ। एम्हर एकटा चीज बता की बहिन नहीं सम्हरै छौ त कथी ला नैहर में बजा लै छी सासुरे में किया नहीं रह दै छी कम से कम सैतल रहतौ ने सासुर में मना लै छी हम खेत दिस उजारे ला पठा दै छी हां खेत उजारे ला पठा दै छी खेत में कते मेहनती पड़े छै से हम बुझै गे बुढ़िया हमर बहिन तोरा खेत में कथि ला जेतौ गे कथि ला जेतौ पूछी दोसर मन सुखा छै गाम में आ एतबी टा बहिन दोसर के छै सरपन पूरे छौ आई त खेते में गेले त ओइसे की मतलब है की मतलब कुछ नुकसान त ना ना केलकौ नहीं नहीं कोनो मतलब नहीं छै एकरा घर के बर्तन तर्तन ल के चल बुझली ना आई किछ नहीं कहतो हां कोनो मतलब नहीं छौ तोर सामान ला ले चल जा अच्छा खेत में जाय से की भ गेलै खेत में रे बौआ खेत में गेलो आ जते मोटर छलैया ई आ मंगला के बहिन नहीं छौ शनिचरी दुनू टा ओहि खेत में गेलो सबटा मटर एकर बर्बाद कर देलकै तोड़ि लेलकै आ तै पर जे कहलकै हो एक बार सबटा मटर तोड़ि त खाली आते आते घरे रे ओते डर से भागल एलो धुसबा हमरा काटना छै सौंसे देह में दांत काटि लेलो हमरा के दांत काटलको एकटा कुत्ता कोख में जलम जे छौ से कुत्ता छौ से काटलको तोर बहिन बाप रे बाप रे लहरैया हमरा सब जगह से हमरा सब मना सब सुइया तोरे लगतौ दे ये बात सुनेगा की कहै सबके बुआ जा गिर ही गधा रखना या जे बिचबी का हमरा की कहै कन कहै ना हां या दांत काट लगे ये में हमरा ये में सुन लगे तू एकरा हिनका दांत काटली हन आ मटर तोड़ लेले खेत में सब भैया देखो मटर के खेत छले ना हां त हम शनिचरी दुनू गोटन गेलिए हां त ओइ में देखलिए बहुते मटर त एक के हम तोड़ले दू गो शनिचरी तोड़लकै आ ओए लाई बुढ़िया की गेलकै ओकरा छोड़ के हमरा पटैक देलकै खेत देखा देखा चोर कखनो कहै छै हम चोरी केलौ की कहै छै हां पटैक देलियो हम नहीं जितलिए भैया त हम की करम दांत काट लेलिए की अरे ई दवा इलाज हमर के करते अब अब अच्छा तू सब की चाह अब तो बता झगड़ा कुत्ता ना रहे ओए काकी की हमरा चाह काट लेलकै पंचायती बैसतो बुझली दंड जुर्माना लगतो एकरा जे बीख लगतै तकर जे 14 गो सुइया लगतै तकर दाम तब भिंडी के जे त झरा जेतै कथि ओकरा देतै कन आय तो जा कर लबा लबा नहीं चुप केकरा खेत में केने चल खाए वाला चीज छले एगो तोड़ के खा ले तोरा घर में दोसर आदमी घुस जाता अच्छा चल हट के हमरा से हट करा ओए चल पंचायती के बैठेते के फैसला करते मंजन काका मर गेलै आई रे तोरी बहिन कखन मर गेलै रे ए गेलिए त सबके नारहट होय छलै ओते पर बिचला दमा पर मर के एकदम पड़ल है ओकर बेटा पुतल सब ल गेलै उठा के बुढ़वा के दांते तक परान गेलै आंख मुंह दांत जग परान एना सुन ना तू त नहीं बात तू नहीं बात एना सुन ना आ फैसला की करबा जे दुनू गोटा के जुर्माना देबा दंड देबा जे the दह आ जब मंजने साहब मर गेलै त पंचायत के करतै दंड जुर्माना the दह आयो भैया हां चिड़िया भए जेतै तब नहि हेतै पंचायती सुन ना तो त मरि गेल हां मरि मरि गेलै बात के कते आगू बढ़ेबे करै छै देखी बौआ दंड जुर्माना जे कहै छी ना हम दंड जुर्माना की करबो तोही कनी सोचही तोही फसल हम सीधी सी बात कहै छी ई जे हमर बहिन मटर तोड़लकै ना ती कान पकड़ के उठ बैठ क ले आई के बाद एहन गलती नहीं करते ठीक छै आ ई छोरी जे दांत कटलकै त जते ओकरा सुइया दवाई के रुपया लगतै ढोरी में सुइया बुढ़िया के पड़तै मोटका मोटका एतबे ना भिंडी जेते झराबे ले तो सारा खर्चा ई छोरा मनसुखा के लगतै ढोरी में पड़तै हां या या मोट मोट ढोरी में कुकुर काटने रहै छै एकरो कुत्ता काटने है तब ना सासुर से भागल है एकरा कुत्ता काटना रहे हमरा काट देलकै हां ते दुआरे एते मोटका मोटका सुइया लगतै तू विधा में पड़ा देलही तू विधा में तू गए कान पकड़ नहीं नहीं गए बौआ नहीं ना ना देखा देखा रुका नहीं ना नहीं सुधरते कान पर उठ पर एकरा लेने लेने नहिरा में धोए उठ पर का उठ पर बैठ बैठ पूरा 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 बैठ के घाव छै तार घर के फोड़ देब जल्दी उठ बैठ बढ़िया से उठ बैठ का कान पकड़ कान पकड़ कान पकड़ बढ़िया से उठ बैठ कर उठ बैठ उठ बैठ बढ़िया से छोड़ दे अपना बन के कर पूरा पूरा कर जाऊंगा आप तोरा लेने लेने हम सीधे ससुराल गोराबै छै चल से घर में दाब चोरनी सब का तोरा कारण काजी के भिंडी ल जा पड़ते झरावे ला एकरो कान पकड़ के कहीं उठे छै हां आबै दिन से ककरो दाता नै कहीं काटला हम त मरबे करबै कही गे उठ बैठ कर उठ बैठ कर बाप रे उठ बैठ करिए हां गे बर्दाश्त नहीं होय है से कहना आई रे तोरी बहिन क्या मटर संग के बदल गए रे बाप रे बाप भौटी उलेटल छौ घर जो भऽ गेलै घर जो घर जो काकी देखना सुना पक्का हाँ ओ तऽ पता है दाँत कट्टी है बचपने से आ कुत्ता का काटि लेलकै तऽ बिख लागल छलै ताहि दुआरे सोचला जे नैहरा भाई के एलै हन आ कल को जो नैहरा में सबके काटिया मरतो नहीं, नहीं, सबटा ओहन हमर हम हमरे चलो अब ओ दादा दाँत कट्टी काटेला काटि लेलको तऽ ओ सब खर्चा हम करबो करबो भिंडी लऽ जेबो झड़बाबै लए सुइया दिया झड़बाबै लए नहि जे सुइया के खर्चा हेतै से लऽ लऽ जाकऽ दिया दही बुझली हमरा 10 बजे आबै छौ तोरा जाय पड़तौ हाँ आ नहीं तो फिर दोसर तो कोई मेंजन बैठबे करते ना, मरला ओ मरि गेलै ना, फिर कोई गांव में मेंजन हेतै ना, तखन पंचायती बैसेबो हम। आ नहीं जे किछो केली तो तोरा परिवार में आबि के सब काम दाता नहीं पूरा शासन करबे। मारि देबो हमहूँ। आ पूरा तोरा इलाज करा देबो। चल। इलाज करवा देबो, हे भगवान। दस कट्टी के ले नहीं कुत्ता कोख में जलम रहू दस कट्टी बुझे दा। तऽ केहन है कन अहाँ सब की देखै छियै? आय केकरो जजात के नुकसान कऽ देबै तऽ ओ की छोड़ि देत? नहि छोड़त, उल्टा बान्ह बान्ह के छेड़ा छेड़ा भरत। जेना तऽ हमरा बहिन सबके केलकै हन कन, ताहि दुआरे कहै छी अरे जजात जो लगबै है बड़ा मेहनत लागै छै, खेती करैमे बहुत पैसा लागै छै, खाद पानि लागै छै, तब एगो अनाज उपजै छै, बुझलियै? आ ओकरा जाके घसबैनी सब घास काटि लै है, बकरी हुला दै है, गाय चरा दै है, कन मटर तोड़ लै है। ई गलत बात छै ने। हाँ, नहि करब ऐसा।